कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर सभगोटा केना छी? जितियाके ओरियान अहाँ सब जरूर कऽ लेने हैब, सब कोइ जनै छी, करैत हैब। लेकिन बहुत लोक एहन छथिन जिनका जितियामे की की चाही, जे एहिबेर नया उठा रहल छथिन, मेन खास कऽ कऽ जे नया उठा रहल छथिन तऽ हुनका जानकारी नहि छै। जिनका घरमे बुजुर्ग छनि, सासु माँ सब, साउस या माँ या जेठ दियादनी ननदि, तिनका सबसँ पूछै छथिन। लेकिन बहुत लोक की कहलखिन जे अहाँ एकटा ओकर वीडियो बना कऽ दियौ, हम एहिबेर नया जितिया उठा रहल छी, हमरा नहि अछि जानकारी जे। तऽ हम सोचलहुँ जे अहाँसँ कही आ वीडियो अहाँ दियौ। हम हुनकर बातपर ई वीडियो बना रहल छी। सबसँ जरूरी बात कहऽ चाहै छी, सबके आबैत हेतै, सबके जानकारी हेतै, लेकिन जिनका नहि जानकारी छै, जे एहिबेर नया नया जितिया उठा रहल छथिन, हुनका सबके लेल ई वीडियो बहुत यूजफुल रहत। तब वीडियो शुरू करऽसँ पहिले सब गोटाके आग्रह, जँ एहि चैनलपर नया आयल छी, अखन तक फॉलो नहि केने छी, प्लीज कऽ लिअ, आग्रह। आओर जँ यूट्यूब चैनल देखै छी, सब्सक्राइब नहि केने छी, तऽ प्लीज कऽ लिअ, सब गोटासँ आग्रह। जँ कऽ चुकल छी तऽ दिलसँ धन्यवाद करै छी, अहिना अपन सपोर्ट बनेने रहब। तऽ आब चलै छी जे जितियामे कोन सामान केना लागै छै, सबसँ जरूरी तऽ से बात छै। तऽ शुरुआत करै छी कपड़ेसँ। जितियामे नया साड़ी, साया, ब्लाउज, ई तीनटा चीज आर लहठी लऽ कऽ लोक रखनहे रहै छथिन, ओ एकदम जरूरी छै। पहिले नहि रहै छलै तऽ नहि, लेकिन आब तऽ एहि सब चीजके नहि कमी छै भगवानके दयासँ। समय बदललै तऽ सब करिते छथिन, तऽ अहूँ सब कऽ लेब। ओकरा बाद चलै छी मड़ुआके आटा, स्टार्टिंग कऽ रहल छी। मड़ुआके आटा एकदम अनिवार्य रहै छै, सब जगह प्राप्त होइ छै, तऽ मड़ुआ आटा अहाँ सब लऽ लेब। ओहि दिन मड़ुआके रोटी केनाइ बहुत जरूरी रहै छै। ओकरा बाद माछ। जे सब माछ नहि खाइ छी हुनका सब लेल कोनो बात नहि, मड़ुआ रोटी खा लेथिन। लेकिन जे सब माछ खाइ छी, ओहि दिन मड़ुआ रोटी आओर माछ अनिवार्य कऽ कऽ खेबे करब। तेल, करूके तेल रहै छै, आओर खरी, तेलके खरी, जे तेल पेराइ छै से खरी, तेल खरी तऽ मेन अनिवार्य छै जे तेल खरी चढ़बे करै छै, तऽ तेल खरी लऽ लेब। ओकरा बादमे जाकऽ से झिमनीके पत्ता, झिमनीके पत्तापर चढ़ै छै अहाँके, तऽ झिमनीके पत्ता एकदम अनिवार्य रहै छै। लेकिन बहुत लोक की करै छथिन, नहि जिनका उपलब्ध होइ छै तऽ ओ केराके पातपर चढ़बै छथिन। तऽ हुनका सबके लेल कहऽ चाहै छियनि ई बात जे झिमनीके पात, हमरा जेना जानकारी अछि, ओना अहाँ सब जनैत हेबै, झिमनीके पात पितृके चढ़ै छै आओर केराके पात देवताके चढ़ै छै। अहाँ सब देखैत हेबै कोनो पूजा पाठमे केराके पातपर, आइ हम रवि केने छी तऽ केरे पातपर नैवेद्य दिएतै, तऽ तैँ देवताके केराके पात शुभ होइ छै आओर पितृ सबके झिमनीके पातपर चढ़ै छै। हमरा जे जानकारी भेटल हँ से हम अहाँ सब तक कहै छी, अहाँ सब कहब अहाँ सबके केना लागैए। ताहिके लऽ कऽ दुनू चीज अनिवार्य छै, लेकिन सेहो नहि होइ छै, बहुत लोक झिमनिएके पातपर चढ़बै छथिन। कोनो बात नहि, अहाँ सब सबसँ जरूरी बात कहऽ चाहब, अहाँ सबके घरके बुजुर्ग जेना कहने हेती तहिना करब। तऽ झिमनीके पात आओर केराके पात अहाँ सबके जेना हैत, जे भेट जायत ताहिपर करब। ओकरा बाद अमोट एकदम अनिवार्य रहै छै, अमोट चढ़ाबऽके अनिवार्य रहै छै। अमोट आओर चूड़ा, दही, चीनी। तऽ चूड़ा तऽ कीन कऽ अनबै, चीनियो कीन कऽ अनबै। दहीके मटकुरीमे दही पौराइ छै, जे अहाँ नहाय खाय दिन तेल खरी चढ़ा कऽ तब खीरा औंकुरी चढ़ै छै, तऽ पितर पितराइन सबके से चूड़ा, दही, अमोट, मिठाइ आओर खीरा औंकुरी। औंकुरी कोन? करिकबा जे होइए औंकुरी, केराउवला, से मटर नहि, केराउवला ओ शुद्ध होइ छै। तऽ ओ केराउके मटर अहाँ सब से एहिमे देबै। ओकरा बाद ओहि दिनके खेनाइ मड़ुआ रोटी जे खेबै नहाय खाय दिन, नूनीके साग एकदम अनिवार्य रहै छै खेनाइ। नूनीके साग बाजारमे आब सब जगह मिलै छै। नहाय खायमे नूनीके साग आओर पारनके दिनमे गेनहारीके साग औंकुरी धऽ कऽ, करिकबा औंकुरी जे रहै छै से धऽ कऽ गेनहारीके साग। नहाय खायमे नूनीके साग आओर पारन दिन गेनहारीके साग एकदम अनिवार्य रहै छै। तऽ ई अहाँ सब कऽ लेब। औंकुरी करिकबावला दे देबै। खीरा, खीरा सेहो किनहेके छै अनिवार्ये भऽ कऽ। खीरा औंकुरी चढ़ै छै, ताहिके लऽ कऽ खीरा लेबे करब। जिनका सबके डाली भराइ छै, बहुत लोक कहै छथिन हमरा सबके डाली नहि भराइ छै, सही बात छै। बहुत लोक कहै छथिन कोबला रहै छै तखने डाली भराइ छै, होइत हेतै, हम तऽ नहि करै छी ने, तऽ हम जे अहाँ कहबै सेहो सुनबै, जे दोसर कहथिन सेहो सुनबै, लेकिन सबके बात मिलाकऽ जे सही बात रहै छै तकर हम वीडियो बनबै छी। तऽ जिनका सबके डाली होइत हेतनि ओ डाली किनथिन एकटा एतेटाके बाँसके, बाँसक किनाइ छै, बाँसके एकदम अनिवार्य रहै छै, किएक बाँससँ वंश बढ़ै छै, ताहिके लऽ कऽ अहाँ सब देखैत हेबै शुभ काममे बाँस रहबे करै छै। तऽ बाँसके डाली किनबै, ओहिमे 5 रङ्गके फल फूल धरबै। आब केरा, अनार, सेब आ कथी कहै छै खीरा, ओहिमे अक्षत, औंकुरी आ खास कऽ कऽ नारियल, पानिवला नारियल। आ तारकुन तऽ नहि मिलत हेतै, ओ सौँसवला जे रहै छै, ताहि लऽ कऽ पानिवला नारियल। पानिवला नारियलमे की करबै, डोरा लऽ कऽ ओकरा बान्हि देबै, डालीमे धऽ देबै, पियर कपड़ासँ ओकरा झाँपऽके रहै छै। पानके पत्ता अनिवार्य छै, पानके पत्ता, सुपारी, ओकरा बादमे ओकर रोली धागा रहबै जे नारियलमे बन्हबै। मिठाइ, चूड़ा दही जे चढ़ै छै ताहिमे से मिठाइ ओहो एकदम अनिवार्य रहै छै। ओहि दिन जितियाके दिन लोक सिन्दूर घोरबे करै, सपरीमे सिन्दूर घोरि कऽ जरूर धरी। जितियाके दिन सिन्दूर घोरि कऽ सपरीमे जरूर धरी। तऽ एहि सब चीजके हमरा हिसाबसँ ओरियान होइ छै। डाली जे भराइ छै तऽ हम एकटा वीडियोमे कहने छलहुँ, ओहूमे कहै छी, डालीके जे कपड़ासँ बान्हि दै छै, झाँपि दै छै मतलब, तऽ कथा सुनऽ कालमे तऽ डाली आगाँमे रहै छै, कलश रहै छै, कथा सुनि लेलियै अपना सब सबगोटा, तखन जाकऽ ओ डाली भगवान लग धऽ लै छै। तखन एहिमे एक आदमी आर कमेंट की केलखिन जे खर खोँटऽके की नियम छै। तऽ हमर जे अगल बगलमे हम जिनका सबके पाबनि करैत देखै छियै, 2-4 आदमी छथिन हमरा अगल बगल, हम जतऽ रहि रहल छी ततऽ कैस्ट समाज सब बहुत छथिन, कैस्ट टोलिए छी मानिकऽ समाज की कहू, हमसब कैस्ट टोलिएमे रहै छी। तऽ हुनका सबके हम की देखै छियनि जे कथा सुनै छथिन साँझमे, आ खर जे होइए बारहनके खर, ओ नहि खर रहै छै जे पहिले जमानामे बारहन रहै से, तऽ ओ खर धेने रहै छथिन ओहिठाम, आर जे पूजाके सामग्री सब छै सब चीज धेने रहै छथिन, हाथमे डराडोरि धेनहे रहै छथिन, कथा सुनऽ कालमे फूल डराडोरि सब धेने रहै छथिन। लेकिन जखन कथा सुनि लै छथिन तऽ लास्टमे तऽ ई खोँटि कऽ ओ खर जे रहै छै, कथा सुनलाके बाद देखै छियनि हुनका सबके 3 बेर खर खोँटै छथिन, जे आब कथा सुनि लेलियै तऽ आब हमसब तरकारियो तीमन काटि सकै छियै, आओर मतलब आब पाबनि मतलब नहि टुटतै। लोक कहै छै किछो नहि टूटऽके चाही, लेकिन हम किनको मुँहे की सुनलियै हम से बतबै छी जे ओहि दिन कंघियो नहि करऽके चाही, कहीं कंघीके सँ केश नहि टूटि जाइ, सेहो सुनलियै। लेकिन एतेक तऽ नहिए होइ छै, तरकारी तीमन नहि बनाउ, किचनमे नहि जाउ, किछु नहि छुबू, जे कहीं किछु कटा गेलै तऽ पाबनि ओहि दिन ब्रश नहि करै छै, दतमनि नहि करै छै, जे दतमनो ओकर गुस्सासँ कोनो एकटा ब्रश टूटि गेलै तऽ अहाँसँ जितिया भङ्ग भऽ जेतै। तऽ एहि तरहसँ बात देखियौ सब करै छै, लेकिन सबमे सब रङ्गके बात छै। आब खर खोँटऽके की नियम छै से तऽ नहि जनै छी, लेकिन खर खोँटैत हम देखै छियै, ई हमरा नहि जानकारी। अहाँ सब जनै छी तऽ जरूर कहब कमेन्टमे जे खर किया खोँटल जाइ छै। लेकिन हम जे जनै छी जे खर कथा सुनलाके बाद खर खोँटा गेलै, तकरा बाद हमसब तरकारी तीमन काटिकऽ असगर छी तऽ बना सोनाकऽ हमसब खाइ पियै लए दऽ सकै छी, ताहि लऽ कऽ खर कथा सुनलाके बाद खर खोँटि लै छी। लेकिन आब अहाँ सब केना करै छी तऽ हम नहि जनै छी। तऽ अहाँ सब गोटासँ आग्रह करब जे हम जे ई वीडियो बनेलहुँ, एहि वीडियोमे हम की छोड़लहुँ ओरियानमे से बतायब कमेन्टमे, किएक तऽ जरूरी छै छुटबे करतै। देखियौ एक आदमी कहलखिन डालीमे से कुसियार सेहो होइ छै, हमरा नहि जानकारी छलए कुसियार होइ छै, होइत हेतै। तऽ जिनका सबके जे होइ छै आ जे हमरासँ छूटल छै कमेन्टमे कहब, तऽ हम फेर ओहि चीजके हम मतलब याद केने रहब, तऽ अगिला वीडियोमे हम अहाँ सबके जानकारी देब। तऽ सब गोटासँ आग्रह, हमर ई वीडियो केहन लागैए, जँ नीक लागल हुए तऽ अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे लाइक कमेंट करबे करै छी, एकटाके प्लीज सब गोटासँ आग्रह एकटाके शेयर जरूर कऽ दियौ, जाहिसँ कि अहाँ शेयर एकटा करै छी, भगवानक कथा छै, भगवानक जानकारी छै, तऽ अहूँके पुण्य किछु भेटत, आओर 10 आदमी तक जे जेतै तऽ 10ओके जानकारी भेट जेतै। बस इएह जानकारीके लेल हम आइके वीडियो अहाँ सब लग एलहुँ। तऽ अहाँ सब गोटासँ कहऽ चाहब आइके वीडियो हमरा हिसाबसँ जानकारीमे हम सब चीज कहि देने छी, जँ किछु छूटल हेतै तऽ कमेन्टमे कहब। फेरसँ अहाँ सबके गोर लागै छी, अगिला वीडियोमे फेर हम भेटब, कथा पूरा सुनब, जरूर शेयर कऽ देब, आओर सब गोटाके जय जितवाहन भगवान, जय मिथिला, जय मैथिली, गोर लागै छी।